गेलो अखनी तक मर्दवा। गे दीदी। हाँ कनिया, कथी भेलो? हम बहुत टेंशन में छियै। जा, कैला टेंशन में छा कनिया? गे दीदी, अहाँके हम कथी कहब, उ हमर भेसुर छ न, घर जखने आबै है खोखियो खखार नहि करै है। हम तऽ कथी कहै छै, साड़ियो मुरामे धौने नहि छलियै। आय हो कनिया, तो बड़ खराब छै छा तोरा भैंसुर के। कहै नहीं छा जोर से कहा ना, कैला नहीं कैला नहीं होती खोखी खखार कह के हे ओहन बानी नहीं निमन होई है, कह न कैला। अब तू कनिया बहुत जा घर में बिना साड़ी के रहबा, माथा पर धइने नहीं रहबा आ उ घुस जेते तो उ निमन बात है? तऽ वएह बात तऽ कहला अहाँ जरे एलियै। बड़ी खराब हो ओकरा पर, ओकरा ना तोरा पर खराब नजर होतो। सचो? सचो, उ बड़ी खराब सोच के आदमी हो तोहर भैंसुर, लेकिन वो जरा ना बिना खोखी खखार के ले चल जाइ हो। हम कथी करबै तब? तऽ अहाँ कथी करू से हम कहै छी, जाउ घर में, अहूँ मुड़ी पर साड़ी नहीं धरब, जखनी आयत ने खोखी खखार तऽ ओहनो नहीं करी, ओहने रहबा। कहत ने कि माथा पर कैला नहीं धरै छी, तऽ अहाँ देव जवाब। ए तब ये करते तऽ हम साड़ी नहीं धबे? नहीं धरब तब जवाब देब कि अपना खोखी खखार कऽ अभी नहीं है तब। हाँ, कह। गे दीदी, तू तऽ एकदम ठीक कहलिए, हम ये नंगे करबो, जाइ छियै तब। जा घरे जा। हेतै दीदी। बड़ी खराब है लेकिन ये पूरा भैंसुर कहते जकरा घर में कनिया बहुरिया रहतै से कनि खोखी खखार कऽ लेतै तऽ कथी भऽ जेतै? तोर मामा जे हौ ने, तोर मामा हौ ने, महा गधा हौ। याई सुनू ने। आँय? अथी हम जाइ छी कनि ए नैहरा। अरे, ए, गधा से रहली बात करे कि ए गधा काटि दै छी रे, बाद में बात करब। आइ महेशबा हब। हाँ, ओहि महेशबे के हम गधा कहै छियै बात। सुन, हम कथी कहै छी? कथी? हम जाइ छी नैहरा, 2 दिन लागि नहीं आयब। तू रबा नैहरा जाइ छै तऽ हमरा बारे में कनिको सोचली हिया? कथी यहाँ बारे में तू सोच? जे नैहरा चलि जेबी तऽ हमर फेर ई केना होतै? कनिया नहीं घर में ये। दूबा कनिया हाथे खाइ छी तऽ हमरा आधे पेट खियाइत रहैया। खाना उना बन जात ना तऽ कनिया के कहबी ना। खाना बन जाई, कनिया खाना देबो करी, पैसन मांगे में हमरा लाज लगैत रहैया। तऽ रूपचंद माँ के कहि देबी, जाय हमरा धऽ दे लागी। खाइ बेर में रूपचंद में रहती घर में? ये कहि देबी कनिया के, माय के बड़ मन खा बुढ़िया के हम तो भेटले। मर जा तू तऽ जाइए कि ना? हे, केहन बात बजै छियै? हम जाइ छी जियाबऽ लागी, अहाँ बात कर छी मरे सारी के। है कि हम 2 दिन आधे आधे पेट खा के रहब से होते। लो, हम जाइ छी, हाँ, बचे जो, ना जो, छूट जो। जेतै। आ सुनू ना, कनि फोन करब बेरिया में। हाँ, जा। ये फोन कर जाइ छै तू मतार ला फोन करी हम। सार, हम 2 दिन भूखले रहब आधे आधे पेट खा के ते लागी नहीं आ मतारी मर से जाइ छै भेंट करे। जो ना सार, खराब क के धने रहे दुइये दिन पर मतारी के ई होइते रहै छै ओकरा। हे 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 हे, सुना त। कथी? हे, माथा पर साड़ी धर के तू पागल वागल जाके? कैला हम माथा में साड़ी धलू? हे, कैला लोग धरे छै? भैंसुर के लाज ना लगे छै तोरा? हम घर में रहै छी तऽ खोखी करके काहे ना हे आबै छी? भगवान, हे वास्तव में मोरंग वाली तोरा कनिको बुद्धि न हो। माथा पर साड़ी धरा तेकर बाद बात करा हमरा जोरे। कथी? देवा एन्ना के के कथी छोरा वेने उतरा छोड़ देने हो न कुछ कहै छौ रूपचन मा। रूपचन हमरा कथी कहते? हाँ, कथी कहतो? घर घर वाला के त नाम लेबे में तोरा लाज लगी छौ। रूपचन कथी के लाज लगे? हमरा जेते बेरी कहै छौ ओते बेरी कहै छौ, तोरे भाई और रूपचन के हमर भाई है। तोहर भाई हमर मरद नहीं छियै। तो मरद के लोग नाम लेतै? नहीं लै छै नाम। तोरे सबके बाप मदारी भौजाई लै छौ तो नाम। हाँ। हे, जा रे घर में जा रे, खाना लगे आबे के ना। ए, हमरा ओत जोर से नहीं बाज हमरा जरे। हे, तोरा हमरा जोरे लड़े के मन करै छौ? हाँ, ले। अरे बाप रे बाप, बियासी। रे दादा रे दादा रे, नाक टूट गयो बाबू। ऊ! बाबू बाबू, आय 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 आय, ओ नाक से खुरवा देलकै दादा दादा, ओ नाक फोड़ देलकै। ई उ मरे वाली होतै सर, हॉस्पिटल जाय पड़तै कि कथी होतै, टाका मारे पड़तै। ओ दादा दादा, अरे चल चल खुरवा जुबा। ये कत छी? यार छी। कत? टॉयलेट में। ये निकलू ना जल्दी, टॉयलेटे करते रहब। कथी भेल? सुनू ना। आय? भैया के हम नाक थोड़ देलिए। हे, नाक थोड़ देली भैया के? हाँ, लागै छै बड़का चोट लागल छै, बड़ चिचियाइ छलो। तो तू भैंसुर हो तो भैंसुर के केना नाक फोड़ देली? गे, अब कथी करबो? दीदियो घर में नहीं चाहे। तो दीदी घर में नहीं तो तू केना के नाक फोड़ देली? कथी लगा फोड़ देली? कुछो फेंक देली या? ना, एना कर देलिए। गई गई, देखी ता लोहा जी का तेना बुझा नाक तोड़ गई। तो कथी लागल? त लोहा से कम है मोरंग वाली के हाथ। गई, कते भैया कथी करे है? चिचियाइ छो, चल ना देखनो कथी भए गेल। भाग, ओकरा जेबै तऽ हमरा तो काटि देता। अब तू तऽ हमरो मरबे ने गई। अब कथी करबो? अब कथी करू सर? हम टॉयलेटे में चलि जाइ छियौ। टॉयलेट में हम जाइ छियै। ए, टॉयलेट में तू नहीं जो, टॉयलेट में हम जाइ छी। हम जाइ छियै, हमरा डर लागै छै, हम थोड़े छियै ना। तोहर हाथ मजबूत हो, तू जो ना लड़ाई करबे तऽ फेरो सकबे आ हमरा देखै छी, देह दशा कमजोर भऽ गेल छी हम। दीदी, ये तो थापे तो हमरा थूर दे। घर। भैया बड़ जोर जोर से नहीं। बोले चल तो तोड़ देलिए। हम नहीं जेबो घर, हम टॉयलेट में। हम कत जाबे त? जो ना नाक थोड़ ले, तोरो नाक थोड़ तू ने। हम नहीं जाइ छी बदला सदबा। तू कत जाइ छी त बताउ? हम टॉयलेट में रहब। हम कत जाइब? तू जत जो जो अपना बाप के नाक थुर के या। हे भगवान, अब कत जाइब? भैया के थूर दिला पर के जोर से चोट लागल है त हमहू जाइ छियै घर, अपन लहिरा जाइ छियै। मर्दबा के फोन लगबै छी, फोने नहीं लगी है। हमरा त आइ दिने से केना दुन मन बेचैन होइ है। अब केकरा मोबाइल में फोन करिए? रूपचन्ना होते घूमते। के बहिन गे, कि तू ये बैसल छी? कथी भेलो भैया? कि तोरा घरे गेल छलुआ। कत? गे मेहमान के नाक एक्सीडेंट भ गेलुआ। नाक एक्सीडेंट? हाँ। केना हो भैया? गे मेहमान के। गे माय, गे माय। मेहमान के भाई चले हमरा फोन कइने। तै पर हमरा मन आइ भोरे से बेचैन होइ छलै आ मर्दबा के फोनो नहीं लगै छलै। भैया सुनो ना, हमरा केनो के पुगा देना हो। चल चल चल, तोरा हम पुगा दै छियौ। हम सुनलियै तऽ हमर मन घबरा गेल अपने। कोरीबा केना नाक तुरा ललकै। सार खून जमि गेलियो दादा। भैया हो। आ जा बा। कथी कथी कथी? बड़ जोर से लागल छौ की? नहीं नहीं, ए फूल जका लागल, फूल जका। त कमे कम से मारने छलिए, खून निकलै छ लागै छ। जा तू कोन मुंह से बोले जा, हमरा लाज लगे, तोरा नहीं लगे छौ लाज। ठीक छै भैया, अहाँ नाक के मरम्मत करू, हम जाइ छी लहियर। बाबा बाबा, वो दुनू बूढ़ में से भैया खून हो। बहै छै। आ। अहाँ अपन नाक में मर मसाला नीक से लगायब। ए गोर लगे छौ तोरा, जे कहे के हो कहा, जतऽ जाय के ततऽ जा। हाँ जाइ छियै हम अपन लहियर। दादा रे दादा रे, जा जा। ली। जा न जा, लहिरा कथी नहिरा लोग कहै छै जायो। दादा दादा, मर के हमरा ई मौगी होइ चलिए। ये खतरनाक के एक्सीडेंट भ गेलै ये। ये खतरनाक इलाज नहीं करवैली है। डॉक्टर के शटर में ताला माराइल चलिया। तो दोसर डॉक्टर वाला जेल जीती नहीं है। हड़ताल है डॉक्टर के आय। नाक के एक्सीडेंट भेलै या केना से कहू तो? एक्सीडेंट? हां। के एक्सीडेंट नहीं भेलिया, ये के मुक्का मारलक ये मोरंग वाली नाक के पर, बलबला के खून फेंक देलक ये। गे my गे, कनिया यहाँ के नाक पर केला मारलक? कहै छी तोरा बाप के नौकर न छी कि तोरा हम खाय लागी देबौ, चाहे माथा पर कपड़ा धरब, जेना मन होय तेना करब, से कहैत रहली। हाय कहा हाय मोरंग वाली? चलि गेलै। कतऽ? के अभी एखन के गांव से बाहर निकल होती लहिरा भाग गेलै। गे my गे, हम my दने ले ओइ दने निकल गेला। हो गई। अरे चल नहीं मरा त हाय हाय एली कि नहीं एली? कथी ये बहू सार के के वजह से- बेईमानी खेले लागी छोड़ देने छियै। कथी भेलै बेसी लागि? देखियो त, देखियो त। रे सारे बेसी के नकबासा भीतर के फूल गेलै दादा दादा। तऽ कैला मार झगड़ा कर ली छा? नहीं नहीं, यहाँ बहू के ये हिम्मत जब भैंसुर के मारते या। आ कतऽ गेलै मोगी? मोगी गेलै कतऽ? मौगी नदी 11 भगल, अहीं के सिखाइल बुझाइल हो। ए हमरे सिखाइल? हां तऽ के कर सिखाइल? ना ना, भैंसुर के के नाक फोड़ल के या आय। तऽ आब हम हमर घरवाली मर खाए तऽ भैया के बुझा चाही ना। मरखा तरखा के बात ना हो। अब जो घर वाली तोहर तो तू होटले खाना बना के खुआ, हम सब होटले खाना बना के खाए। पहिले चलू तऽ हम डॉक्टर लग लऽ के जाइ छी आ एगो बात कहि दै छी, कनि आबऽ दू तब हम बहू के सार हम सबे इलाज के पैसा तोरे नाम पर जाजू लिखबाबो। ए हमरा नाम पर केना हम तीर देबा? गेलै ने ई तऽ मौगी भागि गेल होते। नहीं हम बुझै छी घर में नहीं। मरंग वाली ये, मरंग वाली ई निकल लै। अब हमरा बोझ चढ़ा देलकै माथा पर। सार कथी करू, हमरा तऽ कुछो नहि फुराइया। सार केना करै छी? हमहूँ शर्ट फुल पेंट पहिने छी आ मौगी जेना नहिरे चलि जाइ छी, मतलब ससुरारि हमहूँ चलि जाइ छी।